हम एक हड्डा कनिया पट्ठा, हम एक हड्डा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबादी, बाप रौ तोरै छै हड्डी, बाप रौ तोरै छै हड्डी। अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा, हम एक हड्डा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबादी, बाप रौ तोरै छै हड्डी, बाप रौ तोरै छै हड्डी। चूल्ही नहि फूकै छी, खाना नहि बनाबै छी, चूल्ही नहि फूकै छी, खाना नहि बनाबै छी, हमरा खेलाबैया कबड्डी, बाप रौ तोरैया हड्डी, बाप रौ तोरैया हड्डी। बुझक त मौगी कहलक एक देखची खिचड़ी बनबै लए, आ एक देखची हम खिचड़ी बना रहल छी, एते कहूँ आदमी खेलकै हन, आ खा खा के धम दूसरी भेल जाय मौगी, खा खा के धम दूसरी। नहि कोनो काम करै छी तऽ धैले चटकन बैठा दैया, धैले चटकन से जकाँ से नहि बुझैया, से नहि बुझैया। रे रे खौकी के बेटा, अखन तक खिचड़ी नहि बनलो हन? आँय नहि बनि गेलै, बनि गेलै ना। क्या बजे बनेबही? क्या बजे? जब हमरा भूख के तुक मिट जेतै तकर बाद तू बना के देबा, तू हमरा खाय ले। एना हमरा किया दबारने रहै छी आ चोटिएने रहै छी? आँय तऽ की करियौ? अहाँके से छी ने हम तऽ से छी, तें दुआरे एते आदर से कहि रहल छियौ, नहि तऽ 2-4 रोज देते कियौ। सुन, हमरा डाँर दुखाई है, पता नहीं की नहीं की भऽ गेलै जे डाँर में हमरा आ मैच कऽ गेलै। ठीक जे कनी की कहै लए चाहै छी कहू? कनी डाँर पर चढ़ि दिअ। आब घर में। ठीक है, आबै छियै। आ जल्दी। हैया हैया भऽ गेल हेतन खिचड़ी, एकरो हम आँच बुझेबै तहन ने। आयब जाइ छी, नहि जाय देबै तऽ मौगिया फेर मारि बैठत, फेर मारि बैठत। की कहै छी? देह पर चढ़ू? रे हाथ से जा तऽ देह पर चढ़ैया। हाथ से जा तू? हाँ ठीक। आ आ बाप रे बा, बाप रे बाप, ये लाज शरम नहीं होय है जे स्या के मुंह पर पैद देलिए अहाँ? रे बंगहक पोता, तू ने पदै छे, तोर बाप ने पदै हौ? आँय के ने पदै हे रे, के ने पदै हे? लोक पतै नहीं तऽ जीबे नहीं करतै, जीबे नहीं करतै। बुझो तऽ एना पादल जाय कान? आब छूटि गेलै तऽ की करियै? सैया के मुंह पर छोड़ि देबै? नहीं। अरे जान, अरे ओते जोर से लागल चल तऽ हमरा कहि तू हटि जाय ले। फेर देख, जादे भाषण नहीं कर, बुझली ने? जाय दै छी, जाय दै छी। ओ तऽ धोछिया मौसी के नीक नहीं हेतै जे एहन पटधन की मौगी हमरा कपार में साटि देलक। भरि भरि देखची के खाया मौगी, घुसुर घुसुर पाई खाया आ ढन ढन छोड़ने रहया जखन तखन मुँहे पर। हर हमेशा एकर पाद सूंघैत रहै छी हम, सूंघैत रहै छी, लेकिन नहीं, आब नहीं बर्दाश्त करबै, आब नहीं बर्दाश्त करबै। जाइ छियै चोरा के मौसी से बात करबै आ सब बात बतेबै ओकरा, आ ओकरा बजेबै, एतऽ बजेबै। ये हाँ कहलहुँ कि हम कनि आबै छी 5 मिनट में। कहाँ से? पेशाब कऽ के आबै छी। पेशाब कऽ के? हाँ। जल्दी जो मर्दाबा, जल्दी पेशाब कऽ के आ, अखन तक हम खानो नहीं खेलिए, जल्दी से अरिया में खिचड़ी निकाल के ला। देब अरिया में, आबै छी कनि जल्दी आ। जा कि कतौ निकलै छी कि कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै? अरे से हम छलियै, हम पूछतियै मौगी से तऽ चलते, आ मौगी जब से पूछि दे शर्मिंदा के बात भऽ जाइया। लेकिन मौसियो के आई बताइए दै छियै सबटा बात। हेलो हेलो, गे धोछिया मौसी, जा जा जा। गे गे केहन मौगी तू हमरा कपार में साटि देले? की भेल बौआ, की बात, किया त गुस्सायल छै तू? गे एहने पर धनकी मौगी हमरा कपार में साटि देला कि रोज रोज ओकर पाद सुने पड़ैया हमरा। अब देखी तोरा किस्मत में लिखल रहो तो हम की कर सके छियो? आय हमरा तू की कहै छै? आब एक तो तोहर बियाह नै होइ छलो, केना तोके करबा देल त हमरे कहै छै? हे चुप बात करै छै गे, नहीं बियाह हेतै त केना कहाँ साटि दे लोक? आय बियाह से पहिले गे तोहर हम दुश्मन की बहिन के बेटा छलियौ। देख बुआ, बहिन पूत के एहन एहन मौगी साटे गे। बुआ देख मौगी सुन, हमर गप सुन अखन, तू जते जल्दी हो तते जल्दी तू अतैया अखनी। हाँ रे अखनी केना आइबो हम? अगर बहिन बेटा के मुंह देखे ला चाहे छै त अखनी के अखनी या, नहीं तो हम कतौ कटि मरि जायब। नहीं रे बुआ, एहन काम नहीं करिए तू, एहन काम नहीं करिए। आबै छियो हम, आबै छियो। ठीक हो जल्दी आ। अच्छा ठीक है जल्दी आ, रख रख। अरे बह पोता, तू चोरा के केकरा से बात करै छी? केकरा से तू बात? कोई तोरा दादा नाना ने काम देतो जे सोच ले हम ही काम देबो, जादे हमर उमर केना तो चल अंदर। ठीक है केकरो से बतियेला कि तोरा हम 7 पुरखा के कर में हेक देबो, चोर में दौगा देबो। की कहै छी अहाँ? कहू ना, अहाँ के जी हजूरी में हम लागल छी ना, पेट में हमरा चूहा दौड़ रहल है, जो जल्दी खिचड़ी लऽ के आ। अच्छा ठीक है ठीक है, अहाँ बैसू, हम लऽ के अखन आबै छी। बाप रे बाप, लऽ के आबै छी त देह में जेना बुझाय कमजोरी लगै है, देह हमर फक फक करत रहै है, केना दुनू मन हमरा करत रहै। रे बाप रे बा, रे कते टाइम लगा दलही? जल्दी ला ना, आरिया में लइहा निकाल के। हैया हैया ले ला। देखी देखी, अरे बह पोता, ई केना बनेली हन जे एगो उज्जर लगे एगो हरियर लगे हो? आय त हम ओते हरद नून के बारे में नहीं ने जाने छियै, देखी तै के चलते। देखी आ लाइनो कटि गेल छलै हरद डालैत काल में, तै दुआरे ओहन बनि गेल। देखै छियै कतौ कतौ बेसी हरदी आ कतौ उज्जर रहि गेलै। चल कोई बात नहीं, ओ तो हमरा पेट में चूहा दऽ रहल तै दुआरे हम खाइ छियौ, नहीं त हम खेबो नहीं करती कियो। ठीक है ठीक है, खाओ आ खा के बतायब केहन लागल। ई काम सब थोड़बे हमर है का, ओ त जबरदस्ती कऽ देल। बुझो बुझो है ये हाँ। नहीं पचल है त कथी ले खाइ छी अखन? देख देख, जादे तू अथी नहीं कर, कने हमर दे जा ओकरा, जा धीरे धीरे साला। पदबो करै छी आ खेबो करै छी। केहन छी अहाँ? बौआ चुना लाल। हाँ मौसी, हाँ हाँ गोर लगै छी। अच्छा निक रह, निक गोर लगै छी। की बात, किया तू ओते हड़बड़ा के फोन केले हमरा? की बात गे, देखे नहीं छी मौगी हमरा नाच नचने है घर में, नाच नचने है। हाँ ये कनिया एना करै छी अहाँ? मर्दावा के मर्दावा नहीं बुझै हो। बुझब त केहन कह देला हमरा, केहन मौगी से बियाह कह देला। हाँ ई सब काम करै छी अहाँ कि अहाँ के नीक बुझाइया? घर वाला के साथ एना नहीं करू, नीक जी का रहू, पति परमेश्वर होइ छै, अहाँ के था नहीं है? हमरा सबटा पता है पति परमेश्वर होइ। हाँ। कथी पति परमेश्वर के बारे में जानै छी गे? से के त लोग पूजा करे, तू पूजा केला एको दिन? वएह बुझ त खाना बनबाबै छै हमरा से, पेड़ हाथ से जतबाबै छै, घर अंगना से बहरबाबै छै हमरा से, बर्तन बासन से मजबाबै छै। सबटा काम घर के तू करै छी बौआ? रे नमूना त कथी करैयो तोरा से, कथी करैयो तोरा से? हां बुझी तोरा साथे जब कतौ जाइ छी घुमे ला बाजार हाट त जेना बुझाय कि मैं बेटा घुमे ला जाइ। हां कनिया तू हमरा में मैच करै छी। कनिया कनिया हमर बात सुनू, सुनू ना, ई सब काज जे करबै छी घर वाला सब। मौसी हिनका हम समझा दै छियै, चलू ना अंदर घर में। हमर बात सुनू ना, हम समझा दै छियै। ई सब काम पति परमेश्वर से जाइ छै। तोरी हम समझा के आबै छियौ, समझा के आबै छियौ गे त हमरो आबै दे ना। की बात कनिया गे? मौसी मौसी गए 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 मौसी की भेलै गए गए झगड़ा झाटी नहीं कर दे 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 ये ये हमरा मौसी का छोड़ दियो, ये छोड़ दियो। रे म्यार समय के my के my गे उहो सर पड़ा त तू यहाँ ना हमरा कपार में सट देला। अरे बुआ रे तोरा कपार में सटेलो अब तू झेल, हम नहीं घुर के ये तोरा घर हम नहीं घुर के ये नहीं नहीं बहुत गे गे तू करवा देने चगे, तू यहाँ समझाई ना गए, तू यहाँ समझा देना कनी। बाप रे बाप रे बहुत पता तू की बुझली कि मौसी के बजा के लेभी त मौसी हमरा अथी करते। बाबू बाबू रे अब कौन दादा बाप के बजबै छ जो बजने बजा के ला तब हम सबके देखाबै छी। यो वकील जी एगो पुन को दिया भसिया फूलक खून को दिया। हमर कन्या मड मार मारलक। बड़ा मारा है तो तुम अपना रिपोर्ट में लिखाएगा। उल्टा सीधा बोलता है, उल्टा सीधा। देखो तो मेरा पैंट पर थूक भर दिया, खुला फेंक दिया छोटा। अरे क्या बात है, काहे ला रो रहा है तूने? आए काहे रो रहा है? माता बहुआ कमारा लचिया रिपोर्टिया लिखिए लिया। ओ बहू के मारल है तू? अरे हम तो कैसा कैसा केस को जो है डील कर देते हैं, बुझा कि नहीं? मुखन के नक्शे चेंज कर देलके। अरे आपको जो my civil court नहीं होगा तो सीधे हम जो है हाई कोर्ट तक जाएंगे, बुझा कि नहीं? लेकिन आपका केस मैं लड़ूंगा, रिपोर्ट लिखा। दरोगा जी जैसे ही मैं फोन करूंगी 2 गाड़ियां फोर्स लेकर आ जाइएगा मेरे घर पर, क्योंकि सीने में है आग, बंदूक में भरी है गोली, आज मैं खेलूंगी खून की होली। अरे तू की खेलबी खून की होली? होली तो हम खेलबो तोरा साथ। नहीं रहते बांस नहीं बजते बांसुरी। पता है तोरा से छुटकारा पावे के लिए तलाक के पेपर रेडी हम क के आयल छियो। हाँ आ ई भेलै वकील, बड़ा वकील भेलै, केन केन केस के लपेट नहीं। हाँ अब तोरो लपेट लेतो आ हमरा से छुटकारा तू जल्दी हट जेबी। अच्छा चुनालाल। हाँ बात आगा बढ़ाबू, बात आगा बढ़ाबू वकील साहब। तो ई बहुत पता भेले वकील नहीं है, है, है। वकील भेले वकील साहब से बात करो, मैं वकील हूँ इस इलाका का, कैसा कैसा केस को मैं डील कर देता हूँ, इसीलिए तो मैं आपको इज्जत करती हूँ। कहाँ पे साइन करना है? ओ अब बताया ठिकाने पर, यहीं पर साइन करना है, देखो यहाँ पेपर पर। उसके बाद साइन करने के बाद तलाक हो जाएगा। हाँ श्याम बहु में छुटम छुटा हो जाएगा। हाँ। आप अलग आजाद कीजिएगा और वो अलग आजाद करेगा। आपका कलम मजबूत है ना? पूरा है, पूरा है, इंक से भरा हुआ है मेरा कलम, कभी उसमें स्याही खत्म नहीं होता है। आइए ना साइन करवाओ, साइन करवाओ जल्दी। फिक्र नहीं करो, तुम्हारा काम पूरा हो गया, क्योंकि तुम्हारी मेहरारू जो है सिग्नेचर करने के लिए, साइन करने के लिए पूरा तैयार हो गया है। एकदम तैयार है तो जल्दी साइन करू ना। आइए ना चलिए ना, जल्दी चलिए ना, चलिए ना। रुकू ना, हम जाब। बुझो बुझो यो यो वकील साहब, यो चिचिया किया छिया यो। वकील जी कहलहुँ तलाक पेपर पर साइन करा लेलियै। बाप के आलुआ साइन भ गेलै, देखने रहल छियै अहाँ के बहुते हमरा मुँह पर साइन कऽ देलक। केहन चिकन मुँह लऽ कऽ आयल छलियै, मुँह के हुलिया बिगाड़ि देलक। यहाँ के बहू नहीं, ये पूरा ढाकर है, ये ढाकर है का। हम ये केस नहीं लड़ब, ये केस हम नहीं लड़ब। सरकारी ए हम कने तो एकरा से छुटकारा हमरा मिला दिया। नहीं सरकार, नहीं नहीं, हम आके माफी मांगे छी, हम ई केस नहीं लड़ब। हम जाइ छी कचहरी में बैगन के बेची बेच लेब, लेकिन हम वकीलगिरी नहीं करब। हमरा जा दिया। बाप रे बाप, यार मार तो बापो जनम नहीं खेने रही का। आई यहाँ के बउआ धमौगा कऽ देलक, जेना यादी थक जाइ तेना हमरा थकुच देलक। बाप रे बाप, यौ इलाज में कते पाइ लागत से नहीं। यौ वकील साहब, यौ तोरी बा केकरो ने बक्से सबके माइरे पीट के भगा दे। की रे बैठखाओ की कह बेटा, और कोनो दादा बाप के बजेबही? नहीं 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 नहीं, देखली ही इधर सुन ना, सुन ना, ओनी कत जाय छी ही? शौचालय पर हम हैक के लिए हन, बुझली ही? सीटे पर हगा गेल है, जो पानी मार के, पानी मार के या। ठीक छै, जाय छी। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी, अहाँ सबके मजाक सुझाय यौ। हम जे ई सब कर्म कर रहल छी ओहि पर अहाँ सब हंस रहल छी, अहाँ नहीं हंस रहल छी यौ। की करबै, की करबै, हम अपना भरि तऽ बहुत अंगूठिया काटलियै से एकरा से कने तो छुटकारा पाबि जायब, लेकिन कोनो सफल नहीं भेल, कोनो सफल नहीं भेल। मौसी के बजलिए, मौसी के मारि पीट के भगा देलकै। वकील के बजलिए, कहलिए हमरा कम से कम एकरा से छुटकारा मिला दे, लेकिन नहीं भेलै, वकीलो के हगा घा भरा देलकै। की कहै छी, अरे जखन ते मौगी भेलै धकरी आ हम भेलै लकड़ी, तऽ अनैते खटबेतै, अनैते खटबेतै। ताहि दुआरे अहाँ सब हँसू नहि, हँसू नहि, अहूँ सबके हैत तऽ अनैते हैत।